नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 52 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 745 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 45 गोटे आ 1018 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 7 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना शनिदिन कोरोना के कारण किनको मृत्यु नहि भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में थप 16 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 667 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग अपन अनुमति के बिना चुनाव प्रचार में जायवाला मंत्री आ स्थानीय तह के कार्यपालिका सदस्य सबके रोक लगाव सुरक्षा अधिकारी सबके निर्देशन देलक अछि। आचार संहिता अनुगमन समिति के बैसार में एहि संबंध में प्रश्न उठलाक बाद आयोग की टोली मंत्री आ जनप्रतिनिधि के आचार संहिता उल्लंघन होब जेहन कार्यक्रम में रोक लगाव सुरक्षा अधिकारी सबके निर्देशन देलक अछि। छलफल में सुरक्षा निकाय के अधिकारी सब उच्च पदस्थ अधिकारी सबके कार्यक्रम में सहभागी होब बंदेज लगामे कठिन हैत धारणा रखने छल। मुदा प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया सब उम्मीदवार के एक समान व्यवहार करऽ पड़त कहैत आचार संहिता उल्लंघन केनिहार संगे गतिविधि भेल तऽ अथवा कयल गेल तऽ चुपचाप नहि रहऽ लेल निर्देशन देने छनि। संघीय सरकार आ प्रदेश सरकार मंत्री परिषद सदस्य अपने उम्मीदवार भाग लेबो करता तऽ इनका सबके निर्वाचन आयोग से अनुमति लेबऽ पड़त। संगे अनुमति लेलाक बाद ई सब गोटे सरकारी स्रोत साधन प्रयोग करऽ नहि सकै छनि। कार्तिक 5 गते सत्तारूढ़ गठबंधन जनकपुर धाम में संयुक्त भेला करऽ लागल अछि। गठबंधन देश के सातों प्रदेश में संयुक्त भेला करऽ लागल जानकारी समेत देलक अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र, नेकपा एकीकृत समाजवादी आ राष्ट्रीय जनमोर्चा के बैसार से प्रदेश स्तरीय भेला करऽ निर्णय कयल गेल अछि। कार्तिक 4 गते पोखरा में होबयवला संयुक्त भेला के समन्वय नेकपा एकीकृत समाजवादी करऽ लागल अछि तऽ 4 गते बुटवल में, 5 गते विराटनगर आ जनकपुर धाम में तथा 6 गते सुर्खेत में होबयवला भेला के नेपाली कांग्रेस समन्वय करत। तहिना 6 गते धनगढ़ी आ 7 गते काठमांडू में होबयवला प्रदेश स्तरीय संयुक्त भेला के समन्वय करबाक जिम्मेवारी नेकपा माओवादी केंद्र के देल गेल अछि। निर्वाचन आयोग उम्मीदवार सबके द चुकल 3 टा चुनाव चिन्ह के फेर बदल केलक अछि। प्रतिनिधि सभा सदस्य आ प्रदेश सभा सदस्य के निर्वाचन प्रयोजन के लेल निर्धारण कयल गेल चिन्ह मध्ये 3 टा निर्वाचन चिन्ह समेत सामान्य फेर बदल कयल गेल आयोग जानकारी देलक अछि। आयोग के अनुसार प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचन तथा प्रदेश सभा सदस्य निर्वाचन निर्देशिका 2079 के दफा 87 देने अधिकार प्रयोग करैत लौरो, डोजर आ क्रॉस खुखरी चिन्ह में सामान्य फेरबदल कयल गेल अछि। आयोग के अभिलेख में रहल निर्वाचन चिन्ह के नाम आ चिन्ह में किछु फेर फरक देखल गेल संगे आयोग में रहल अभिलेख आ निर्देशिका में रहल विवरण बीच फरक पायल गेला से उक्त निर्णय कयल गेल आयोग जानकारी देलक अछि। सत्तारूढ़ गठबंधन महोत्तरी में संयुक्त रूप में निर्वाचन अभियान संचालन करऽ लागल अछि। गठबंधन में आबद्ध 4 दल शुक्र दिन साँझ सदरमुकाम जलेसर में बैसल संयुक्त बैसार से जिला के सब निर्वाचन क्षेत्र में संयुक्त रूप में निर्वाचन अभियान संचालन करऽ निर्णय सेहो केलक अछि। बैसार में लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपाक अध्यक्ष महंत ठाकुर, माओवादी केंद्र के उप महासचिव गिरिराज मणि पोखरेल, नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य महेंद्र कुमार यादव, लोसपा के नेता शरद सिंह भंडारी सहित के नेता सबके सहभागिता देखल गेल छल। सत्तारूढ़ गठबंधन से महोत्तरी 1 में माओवादी केंद्र के पोखरेल, 2 नंबर क्षेत्र में लोसपा के भंडारी, 3 में लोसपा के अध्यक्ष ठाकुर आ 4 नंबर क्षेत्र में नेपाली कांग्रेस के यादव संघीय संसद के उम्मीदवार रहल छथि। महोत्तरी में प्रदेश सभा के 8 क्षेत्र में सेहो गठबंधन तालमेल क कऽ उम्मीदवारी देलक अछि। चारू दल के जिला अध्यक्ष समेत के सहभागिता रहल बैसार में गठबंधन के सब दल सहभागिता में संघ आ प्रदेश के चुनाव परिचालन समिति गठन कर निर्णय केलक अछि। बैसार के बाद कांग्रेस महोत्तरी के सभापति नागेश्वर यादव, नेकपा माओवादी केन्द्र के जिल्ला संयोजक तुलसी प्रसाद ढुंगाना, लोसपाक जिल्ला अध्यक्ष रामबाबु शाह आ नेकपा एकीकृत समाजवादीक जिल्ला अध्यक्ष कोशीलाल यादव संयुक्त विज्ञप्ति जारी कऽ कऽ बैसार के निर्णय सार्वजनिक केलक अछि। संघ आ प्रदेश के क्षेत्रीय सँ वडा आ बूथ धरि समिति गठन कयल गेल जानकारी देने अछि। नेपाली कांग्रेस मध्य प्रदेश सदस्य नीतीश कुमार गुप्ता के सूचना संचार आ प्रचार प्रसार विभाग प्रमुख के पुनः जिम्मेवारी देलक अछि। कांग्रेस के मध्य प्रदेश समिति अपाङ्गता रहल व्यक्ति के समानुपातिक बन्द सूची में समावेश नहि करने प्रति असंतुष्ट रहल गुप्ता पद सँ राजीनामा देने छलथि। मुदा मध्य प्रदेश सभापति कृष्ण प्रसाद यादव गुप्ता के राजीनामा अस्वीकृत केलाक बाद ओ पुनः जिम्मेवारी में फर्कल छनि। शुक्रदिन कांग्रेस मध्य प्रदेश गुप्ता के जिम्मेवारी यथावत रहल महामंत्री बृहस्पति कृष्ण श्रेष्ठ विज्ञप्ति मार्फत जानकारी देने छनि। ओ प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के उम्मीदवार के विजयी कराब संगठन के मजबूत बनाब गुप्ता के निर्देशन समेत देने छथि। हुलाक सेवा विभाग अन्तर्राष्ट्रिय डाक सेवा पुनः सञ्चालन कर लागल अछि। एहि असोज महीना भीतर अन्तर्राष्ट्रिय डाक सेवा सञ्चालन के लेल विभाग अन्तर्राष्ट्रिय विमान कंपनी आ सरोकारवाला संग छलफल समन्वय आ पत्राचार केलक अछि। विभाग के महानिर्देशक इंदु घिमिरे सूचना संचार आ प्रविधि के विकास संगे हुलाक सेवा के विकास कर उद्देश्य के साथ अन्तर्राष्ट्रिय डाक सेवा के पुनः सञ्चालन कर प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल जानकारी देने छथि। दृढ़ डाक सेवा पार्सल सामान वा माल वस्तु संगे चिट्ठी पत्र के काज करैत आयल विभाग अन्तर्राष्ट्रिय दृढ़ सेवा अन्तर्गत हवाई मार्फत काठमाडौँ, भरतपुर, ललितपुर, कास्की, मोरङ, धनुषा, बारा, रूपन्देही, बाँके आ कैलाली जिला में एके दिन में पर्वत, स्याङचाङ, तनहुँ, सुनसरी, सप्तरी, सिराहा, महोत्तरी, रौतहट, कपिलवस्तु, नवलपरासी, चितवन, बर्दिया, सुर्खेत, कंचनपुर, मुगु, डोल्पा आ जुम्ला में 2 दिन तहिना बाँकी जिला समेत 3 दिन में सेवा प्रदान करैत आयल अछि। नेपाल फिलाटेलिक सोसाइटी के अध्यक्ष केदार प्रसाद प्रधान हुलाक अन्य कंपनी सँ सस्ता शुल्क में डाक सेवा संचालन केला सँ विभाग प्रभावकारी रूप में एहिके प्रचार प्रसार करो पर जोड़ देलक अछि। विभाग के एखन और प्रभावकारी आ विश्वसनीय बनाब हरेक गतिविधि पारदर्शी होबऽ पड़त हिनकर कहब छल। पूर्व सचिव भुवनेश्वर प्रधान विभाग के विश्वसनीय आ भरपर्दो संस्था के रूप में विकास कर भ्रष्टाचार के अंत संगे कर्मचारी के प्रोत्साहन करो पर जोड़ देलनि। विज्ञापन बोर्ड के प्रमुख प्रशासकीय अधिकृत विशाल राज गौतम हुलाक सेवा के प्रभावकारी बनाब दीर्घकालीन योजना बनाकर अगाडि बढ़ लेल सुझाव देने छथि। तहिना हवाई मार्ग सँ देश भित्री डाक ढुवानी कर Yeti airlines, Nepal airlines, Shri airlines आ बुद्ध एयरलाइंस संग समझौता सेहो कयल गेल अछि। महानिर्देशक घिमिरे नेपाल के पुरान विश्वसनीय जन जन में बैसल संस्था हुलाक सेवा के पुनः क्रियाशील आ पुनर्जीवित बनाब योजना सुनौलथि। व्यक्तिगत आ संस्थागत ईएमएम पार्सल चिट्ठी पत्र हुलाक मार्फत ढुवानी कर किछु सुधार के कार्य कर विभाग के योजना समेत रहल अछि। नेकपा एमाले के स्थानीय कमिटी सदस्य राजन भट्टराई एमाले केने काज सबके दोसर दल अपने सब केने खैत प्रचार कर रहल जिक्र केने छथि। शनिदिन काठमाडौँ में काठमाडौँ क्षेत्र नंबर 4 के निर्वाचन परिचालन कमिटी घोषणा कार्यक्रम में भट्टराई झूठ के खेती क कऽ मत बटुलबाक काज नहि करऽ लेल सुझाव देलथि। काठमाडौँ के कमल पोखरी बनाब रोक प्रक्रिया रहल के एमाले बनेने कमल पोखरी के देखा कऽ मत बटुल के प्रयास भ रहल हिनकर खब छल। ओ काठमाडौँ 4 में एमाले बाहेक आरो कोई विकास कर नहीं सकत दावी समेत केने छथि। राजनीति चल्थ्यो होला, कङ्ग्रेसको कङ्ग्रेसको राजनीति चल्थ्यो होला। अर्थात् 47 48 सालसम्म पनि हामीलाई 60 वर्ष पुगेपछि मार्ने मान्छे भनेर तपाईँहरूले केही भोट लिएकै हो। तर आज त्यही किसिमको सफेद झुट गरे बोलेर, सफेद बेइमानी कुराहरू बोलेर जनताको मत जित्छु, जनताको मतबाट म निर्वाचित हुन्छु भनेर यो लोकतान्त्रिक व्यवस्था, त्यसभित्र पनि यो काठमाडौँ, काठमाडौँभित्रको पनि हिजो मदन भण्डारीलाई विजयी गराउने यो निर्वाचन क्षेत्र, यहाँबाट तपाईँहरू पर निर्वाचित हुन सक्नुहुन्न। त्यसो भएको हुनाले यस किसिमका झुटका विवरणहरू पेश नगर्नुहोला। हामीले फेरि हाम्रा फाइलहरू पल्टाउनु पर्नेछ। कपन अस्पतालको कुरा गरिरहेको हामीले सुनिरहेका छौँ। म यहाँ हाम्रो निवर्तमान मेयर अहिले भर्खर बाहिर जानुभएको छ उद्धव खरेलजी, उद्धव खरेललाई अगाडि लिएर आएर हामीले भन्न ओ जनसहभागिता के बढ़ाकऽ अपूरा काज सबके पूरा करब जिक्र केलथि। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा राष्ट्रीय रूप में जनता आगा पहुँचल देश के विकास करब हिनकर कहब छल। देश के 5टा प्रदेश से एहि वर्ष के मानसून पूर्ण रूप में बाहर भेल अछि। सुदूरपश्चिम, कर्णाली, लुम्बिनी, गण्डकी आ बागमती प्रदेश से मानसून बाहर भेल मौसम पूर्वानुमान महाशाखा विशेष बुलेटिन मार्फत जानकारी देलक अछि। तहिना मध्य प्रदेश के पश्चिमी भूभाग से सेहो मानसून बाहर भेल अछि। प्रदेश 1 आ मध्य प्रदेश के बाँकी भूभाग से मानसून बाहर होबऽ किछु दिन लागत महाशाखा जानकारी सेहो देलक अछि। एहि वर्ष के मानसून जून 5 अर्थात बीतल जेठ 22 गते देश के पूर्वी क्षेत्र से प्रवेश केने छल। औसत में अक्टूबर 2 के दिन नेपाल से बाहर होबऽवला मानसून एहि वर्ष औसत मिति से 13 दिन लेट बाहर भेल अछि। प्रदेश 1 आ मध्य प्रदेश के किछु भाग में रहल एखन किछु दिन आओर लागत संगे ई ठाम सबमे मानसून सक्रिय रहलो पर बड़का पानि पड़बाक संभावना कमे रहल मौसमविद हीरा भट्टराई जानकारी देने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मँगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।